श्रोता बंधु नमस्कार। आइ शब्द विमर्शक आरंभ करै छी अदनी शब्दसँ। अदनी केर अर्थ होइत अछि तुच्छ, छोट। फल्लाँ अदनी सन बात पर तमसा गेला। एह, अदनी बात पर क्यो तुनकै? आ जँ एकरा कही अदना, अदना माने सामान्य व्यक्ति किंवा तेसर व्यक्ति। जेना हम अहाँके नहि कहै छी, हम अदनाके कहै छी, ताहिसँ अहाँके माने ककरो आनके, तेसरके कहै छी। तहिना अच्छा बेर पर उत्तर भेटतनि, हमरा अदना बुझि कऽ मोजर नहि देलनि ने, आबऽ दियौ समय। एहू शब्दक उपयोग तुच्छ लेल सेहो होइत अछि। एहने शब्द अछि आदि गुदी। फल्लाँ जे बाट घेरि लेलथिन से की बुझलथिन, ओ आदि गुदी छै। एकरो अर्थ साधारण किंवा तुच्छ अथवा अबल अर्थमे होइत अछि। अबल अर्थ देनिहार एकटा शब्द आरो अछि अदद्दी। एकर अर्थ पेट सम्बन्धी अबलता लेल विशेष कऽ होइत अछि। जकरा नीक जकाँ भोजन नहि पचैत अछि तकरा लेल एकर प्रयोग होइत अछि। फल्लाँ भोजन तऽ कऽ लै छथि मुदा पेट से अदद्दी छनि जे लोटे हाथे रहता, माने पेट खराब भऽ जेतनि। आ अदर बदर माने निरर्थक, अलर बलर, अंट संट। श्रोता बंधु, आजुक शब्द विमर्श केँ एही ठाम विराम दै छी। नमस्कार।